मिल के मार देलक। बाबू हो, हमरा ढोरबा मार देलक, ओकर बउआ मिल के मार देलक बाबू हो। आइ बारिश बुनी के समय में अंगना घर केहन भऽ जाइ छै बुझ, करते करते अपने भूत भऽ गेलै, लेकिन अंगना घर चिकन नहि होइ है गे माय गे। गदैया गदैया, बाप रो, जो सब साइड में जो, कनिको सुखता के नीक लगतै देखऽ में, नीक लगतै देखऽ में। कते करते करते तबाह हो मर जाए करते करते, लेकिन ई अंगना ठीक नहीं होय वाला है, नहीं ठीक होय वाला है। बाप रो बा, केहन भूत भेल छी हम, केहन भूत भेल छी। आ जो एनी महा जो। हो भगवान, हो भगवान, आई मर्दबा। कोई मिया, कोई मिया। दौड़वा मार देला, दौड़वा के कनिया। कोई दिया गई। हमरा हमरा मारला। ढोरबा, ढोरबा के कनिया। धान रोपे ला गेल छलै तऽ उ कहै छलै हमरा मालिक देने या, अपना देने छलै ने मालिक। खेती तऽ मालिक अपना देने है, ओकरा से तऽ गहुमे बेर में लऽ लेलकै। सियाला नजर भऽ गेलै हमरा। गैया खूब के मारला। गैया के माय के माय। गै माय माय के हमर सिया के भोकना बिलार बना देलक है दैया के दैया। बाह हो बाह, ये नहीं कानू, नहीं कानू अहाँ, नहीं कानू, अहाँ के मार के पता चलू। ये नहीं कानू, नहीं ये दैया के दैया, की भेलै? केना हमर साइकिल के मार मारलक? घोसा घोसी के कनिको लाज बिहाज नहि भेलै, नहि भेलै। एकरा हम छोड़बै नहि, ओकरा हम काटि देबै सीधे। छोड़बै तऽ नहि। ओकरा हम छोड़बै नहि। ये अपना ओकरा सीधे फाड़ि देबै कपार के। अपना से छोट लू ना, नहीं समरत। इला होगा, छोटका लू, छोटका लू। छोड़बै नहि। आ छोड़े के तऽ नहि छै, दुन्नू के नहि सरका देलियै ना तऽ ओकरा फेर कथी छोड़बै नहि। चलू, अहाँ के मारतै, एते हिम्मत अहाँ के मारतै, सरका देबै दुन्नू प्राणी के। हम नहि कपार भांगि देलै फेर कथी ना गेलक हँ उ अपना कर खानदान के बोलावे ला झूना लाल गे तऽ बजावे दी ना गे, बजावे दी ना, ओकरा समझाबै छै गे। आँय, हमरा मालिक खेती देलक हन, खेती के हम रोपबै। हाँ। सएह तऽ बात करै है का? हैं? जेना बुझाय कि बाप के बपौती छलै हँ तेनते आबि गेलै रह। आ का खेती में आयल छल धान रोपनी करे ला। हाँ। ससार तऽ देबै हम, ससार के पसार। खाली आबक ना, ओकर मौगी एतै ना तऽ रीढ़ के हड्डी तोड़ि देबै हम। देखलिन धोखा धमौगत कऽ देले झूना लाल के से। नीक कैली। हैं? हमहूँ देलियै बढ़िया से। आ नहीं भागतै तो ओकरा तऽ नमरा दितियै हम, जोख नहीं, जोख नहीं तऽ नमरा दितियै का। ठीके बेला कहलियै। जा कहीं के हमरा से जीते वाला हैं? हाँ। ओनाहिते हम जे उठाना 2 किलो के दूध खाइ छी भैंसी के। आ केकरो से कम छियै की हम? तू पीठ पर रही है, कियाकि तोरा हम जे है हॉर्लिक्स पियाबै छियौ, बनबीटा पियाबै छियौ, ओहिके बाद दूध पियाबै छियौ का, बुझली कि नहीं? 2 किलो का। अरे मर्दाबा, ताहि दुआरे दूध के फर्द निभाबिहा तू। हाँ। कहलियै रे मर्दाबा, तू ओकरा छाती के बाती तोड़ दिए। छाती के बाती तोड़बे करबै, लेकिन पीठ पर रहबी तब ना। आ कहीं हम बीच में पकड़ा गेली आ तू साइड भऽ जेबी तऽ हम बीच में मारि खा जायब। ऐसा नहीं होते, अहाँ चिंता नहीं करू, हमरो मारे आबै, हम प्रैक्टिस कैले छियै। पूरा जेना के लहिरा में कबड्डी खेलै छली का आ गोइया के पछाड़ि दै छली, तेनाहिते तू पछाड़ि ने मौगी के। अहाँ के कहै छी ना। झोला के बहू के। अहाँ हाँ। चिंता नहीं करू, नीक जकाँ हम पसार देबै बढ़िया से मौगी के। अबे दी, अबे दी, खेतिये में उठा के बजारबै आ चारू नाल के चित कऽ देबै। बेला जा कहीं के रे, गिरहत हमरा खेत देलक हैं आ कहलक हम रोपब, हम आना ठक नमरा दै छौ रे। बेला जा, आना। कानते गेलै हँ, कानते गेलै हँ। चल गई, ओकरा पछाड़ि दिअ सीधे। बीचे कपार छोड़ पर बे, मारबै, कपार बीचे के। कपार के एनी ओनी नहीं। ओकरा की छोड़ लगलै बे। अहाँ के आगे पीछे कोई नहीं, कोई नहीं। तऽ मैं के बिया उखाड़े है, हे हे। के बेला जिया के जन्म के बेला जिया आ तू पसा पसा। तू हमरा, तू हमरा से जीत। की बुझै छियै? हमरो नाम कुर्बानी नहि बजाबै हँ, छोड़ ना। तू की बुझै छी हमरा? एनाही ने हमर सार हरली आ भुल्ली दूध के दूध, भुल्ली गाय के दूध पिलाबै है। चोरा होय, चोरा की बुझै चोर। आब का तोरा की करियो गे धोछी मन खो देने है खेत हमरा। काट लू। ई बेगे, काटी बेगे, हमर सार के मार देलकै धोची। कहू ने गै। धोल ना पैसा के मार तू लड़की धोल हम तेरे फुटवा उठ ना ये तेरे फुटवा से निकलो निकलो ना यार निकलो ना मैं निकलो ना क्या आप मांगी की करियो क्या मांगी गए क्या मांगी मालिक के बदखला मालिक के बदखला ला मालिक के बदखला ना ना मालिक के मजाक कर बुझे ना मालिक का फैसला केकरा कर बचबै के छौ तकरा मजा मालिक के फैसला कर दो कि खेती केकरा देने है हां हां ये बताही मालिक के और निक वाला बात आ बताही निक वाला बात है यारो देखै छी मालिक के कहते कि खेती केकरा देने है आ बताही आ बताही तू तब उखाड़ू बिछन उखाड़ू एके लग ओकरा के जीत लेबै जीत नहीं देबै नहीं जीत देबै या एकरा जीतत है नहीं जीत दै के छै सुप सुपथ पर छियै कोनो गलत नहि छै अपना सब सहार जेबै पाके तेहन दांत कतै धोरी में हाँ। से जिंदगी तक याद रह बढ़िया करी निशान पड़ देख ना ना, ओकरा काटि लेलियै। निशान जब पड़ते तब जिंदगी भर याद रहत ओकरा छोड़लियै का? मौगी के माउस के हम पकड़ लीजिएगा पांचों के निशान होते भोगल हां तब याद औते का हां रात में जब दुखे तो मैं गए अब पाव के करते हमरा तो कुछ नहीं भेलै कुछ अपने नहीं दांत कटलियै ने तब पता है पता ना चलतै। नहीं हो जी को जरा झगड़ा चला उठा उठा बजारे छलिए हम नहीं हो रे से हम छिए लिख चलियो अपने खेत पर आ फैसला कऽ दियौ नहीं तो हम दुहत्थी लाठी बजा के कपार फाड़ि देबै फाड़ि देबै कपार हम कथी हमरा लऽ जाइ छै आब ओतऽ आँय हम अपने दूगो खेती पर गेल छलहुँ तऽ जन जन बनिहार सब सब मारलक मिल के हम हैं? अपने मारत नहीं यहाँ के हैं? मारलकै? अहाँ हमरो कहाँ दुनू कहि देलियै आ ओकरा कहि देलियै यो ओ उ बात नहि छै की भेलै से पता छौ हाँ की भेलै गेल छलियै आड़ि पर बैठल छलियै पसेना हमरा टप टप चुऐ छल हाँ। आ जन जे खेती में रोपै छलै हाँ, हाँ। ओकरा आँचर में जाके हम पोछि लेलियै मौगी बुझियौ के। बुझियौ बुझो हाँ, मारे खाय वाला चाल न करै अहाँ छथिन के पसीना छूटले तऽ रुमाल में पोछि लेतियै आँय ओहि बेचारी के आँचरा में किया पोसलियै बात हैं? है, तब ने अहाँ के मारि बैठल बात छलै रुमाल नहि ने छलै जर में आ गमछा कैके नहि चलते? छलन से आओ आओ जल्दी दूध के दूध आ पानी के पानी कऽ दियौ नहीं तऽ ई लड़ाई जिंदगी जन्म जिंदगी तऽ फसल रहि जेतै तोरी बहिनी हैया मटकवा आयल हन। गमिया के सही कहै छी हाँ सही तोरी बहिनी एकरा दुनू के छोड़ के हमरे पर चोट दऽ रहल छै की तक छै ले दंता मार मटकवा सही कहै छी चल चल तू हर तक कनी जा, जा, जा। या मालिक या मालिक या मालिक या फैसला गेलो बाप के या मालिक या बाप के यलुआ मालिक मालिक के नहि छै हमरा अपने तऽ मारि खाय वाला समय चलि आयल जान बचा के भागै के जाय आइ मालिक करै आय मालिक न तऽ गाड़ फाड़ दे मालिक से कह दे छी पकड़ा तो या मालिक या क्या फैसला करता या या रुकियो ना या ए फैसला कऽ के जाथिन ना कतऽ भागै छथिन मालिक आ, रुकथिन ना या फैसला करे जा फैसला करै छै फैसला गेलो बाप के यलुआ पर तब तब जान बचतै तब ने फैसला करबै रे बुझियो दू दुसिया वाला चाय ले निकाल देबै दू दुसिया वाला चाय ले फैसला का मालिक मारल जाय है हर रुको छ ना रुकै छथिन कि नहि फैसला कऽ के जइयो ना या मालिक ना गए पकड़ू ना ये पकड़ू आय मालिक न तऽ गाड़ फाड़ दे मालिक पकड़ल नहि होय पकड़ल ना भाग ना हाय की होतै शर्म विचार नहीं है यहाँ के आप चुप रहिए पूरे मालिक से पूछने दीजिए ककरा दिया है हाँ। अरे मालिक ककरा दिया है खेती हां हां केकरा देने छथिन खेती बड बाजू करा देने छलियै बाजू के यलुआ मारि दे मारि दे आ तू तू हमरा गैर फाड़ै छला ना गाड़ फाड़ देबे फाड़ देबू पहिले तू यहाँ गैर फाड़ ले फाड़ या जा, जा, जा। अरे भाई अरे अखनो बात बुझे दा के ना की कहेला चाहे छथुन ते पुछियो हैं कथी ला काने है पिलिया यो कुत्ता नहीं त किया कोने ओतऽ पर बैस कऽ आँय यौ मालिक यौ जुग में भूर कथी ला कऽ रहली हन आँय एना किया काने छथिन साइड में जाकऽ बोलथिन ना की भेलन रहरिया के जड़ में जाकर भोकासी फाड़ के कन रहले हन तू सब जाने चाहे छी ना हम किया कहने छियै हाँ हाँ तू वएह सब इएह बात तऽ जाने पूछि रहल चाहै छी छी। तखनी से कि किया कान रहल छियै अपने हमर कहानी बड लंबा चौड़ा है बौआ बड लंबा चौड़ा है तारा सबके की बतैयो। आओ आता आबि कऽ कहू, आता आबि कऽ कहू लग की में। बतैयो तोरा सबके। नहि नहि, ई कनिए नंग बैसे दे। जा जा जा। की मरद बताबू कनिया? पुरुख के छोड़ के की जनाना लग बताबू? बैठल हन। जे समय में हम जन्म लिए ओहि समय में चमाइन आयल छलै हमरा मुँह में हाथ दै लए। ओ बेचारी मुँह में हाथ तऽ देलकै बढ़िया जकाँ, लेकिन भोर होइत होइत में ओ बेचारी मरि गेलै। हाँ, हमर बाप हमरा माय के कोरा में थमा कऽ अपने ही दुनिया छोड़ कऽ चलि गेलै। हमर माय हमरा नाना के कोरा में दऽ कऽ ओहो बेचारी दुनिया छोड़ कऽ चलि गेलै। माय यो? हमर नाना हमरा नानी के थमा कऽ हमर नाना ही दुनिया छोड़ के चलि गेलै। गई माय गान के सब मरल गेलै? सब मरल गेलै। ए भगवान। आ ओतबे नहि, यौ यौ जाहि मालिक, समय में मूड़न भेलै, ओहि समय में हजाम आयल छलै केस काटे लए। बेचारा केस काटि के बड़ सुंदर गेलै घर पर। गाछी तरफ गेलै, झबरै कुत्ता एलै आ ढोरी में इएह छह मारलकै, सोझे ढोरी लेने पार भऽ गेलै, बेचारा ओहो मारल गेलै। हजामो ने- यौ नहि काटै यौ, छै, घर के खिस्सा अहाँ किया कहि रहल छी? हमरा ई कहू जे खेती केकरा देने रोपे ला? हाँ, खेती केकरा देने छलखिन? हाँ, बोलथिन खेती। पहिले। हाँ, खेती के बात कहै छी। हाँ, खेती के। बुझियौ चलू तकनी से की मेठर कहि पर रहलियै आबू। हन। मेठर पर आबू। एक्चुअली में देखियौ, हम खेती ककरो नहीं देने छलियै कंफर्म। से तू जाके रोपि दिए कि या तो अहाँ रोपि दिए। लेकिन हमरा सबके कहने बुझियौ। छलखिन ना। आ ये कहै छलै कि नहि ये? हाँ, कहले छलखिन। तऽ फेर देखियौ आइ बाप किया पलटी मारि रहलै, मालिक किया पलटी मारि बौआ रहलै? देखिए, हम एके बाप के छी, हमरा कोनो हजार गो बाप नहीं आयल छै। हम आ कथी हम दोगला दोगला बला। के जनमल छी से? आइ हम दोगला के जनमल छी यौ? हाँ, ठीक है, तऽ कहै छथिन। बौआ एक्चुअली में ई बात छै कनिया, अहाँके कहने छलहुँ कि नहि पानि हेतै तऽ खेती रोपि देबै? हाँ, कहने छलखिन। कहने छलहुँ? कहने छलखिन। कहलहुँ तऽ नहि नहि, आइ भोर में जाके से रोपि दियौ हमर खेती। नहि नहि कहलहुँ? नहि, पहिले कहने छलियै। पहिले कहने छलियै। हाँ, पानि भेलै तें हम कादो करा देलियै। आ बौआ तोरो हम रातिमे फोन केने छलियौ कि नहि? हाँ। कहलियौ कि नहि से बौआ रे जे पानि हेतै तऽ खेती रोपि दिहे, कहने छलियौ ना? हाँ, कहने छलियै, लेकिन पानि भेलै तब ने खेती हम रोपलियै। आ हम जाके थोड़बे कहलियौ से चल हम पानि भेल लेकिन खेती रोपे दीही, ई तऽ नहि कहलियौ। नहि, ई बात नहि कहले छलखिन। तऽ तब हम कतऽ गलत छियौ कह? तू यहाँ सब कह, कतऽ गलत में हम ठहरै छियौ कह? अगर गलती हमर पकड़ाइ छौ तऽ 10 बेट मारै पर, मारै पर सार के बुझबै हम मरि जायब। या बेटे मार। ए सब गलती अहाँ के है, अहाँ के सब गलती है का अल्हुआ नहीं अहाँ के खेती हम एते कथी करब। ला बजै छै? पहिले हाँ। हुनकर बोल बात तऽ सुनियौ। हाँ, घोल ने अहाँ खेती में जायब। आइ चल चल चल। आ थूको ला नहि जेबै। हाँ, आइ दिन के बाद हमरा नहीं कहब जे खेती जाके रोपली है। आइ चल चल चल। एहन मालिक के हम जाई बहुत देखलियै। चल। हाँ, सही कह के गेलै। हिनकर खेती अब हमहूँ सब नहि करबै। हाँ, अही साल की जिंदगी में कहियो नहि करबै। चलू ये। चल। दोगला जकाँ। है गेलै जाइयो, है गेलै, थुकि ले सब। हमरा ओहि खेती में के हो गेला जे पर हमरा देह पर है गेलै बात करे जाय जाय। बुझिए तऽ सब्सक्राइबर बाबू, हम कोन उचित गलत बात कहलियै? अहेँ सब कहितो कोन गलत बात कहलियै? अब अहेँ सब बतैयौ। अरे मालिक दिगर तऽ सबके लऽ के चलते, सब बनिहार के लऽ के चलते, चलते कि नहि? आँय, अरे यहाँ के कहत, ओकरो कहते, सबके कहते, लेकिन एतऽ बटेदार के बात छै। बटेदार भाई जते छी, किसान भाई जते छी, सब मिल बैठ के रहबै ने यौ, कि जाके हाँ के जाके मारा पीटी करबै? एनामे ठीक रहत किनो नहि? ठीक बात छै यौ। मालिक दिगर सबके कहै है कन, लेकिन ई तऽ गारंटी नहि है कन से कहै है कन हाँ रोपिए दियौ। ई तऽ कहि के गेल ना मालिक, कहत तब ने जेबै रोपै लए। ताहि दुआरे अपने सबके कहै छी से जे गलती ई सब आपसमे मारि पीट केलक हन, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। सब किसान भाईके कहै छी हाथ जोड़िके, सब किसान भाई अपना मेल भी भरिके रहब आ काम काज करू।